छीट दितियै। हाँ, काल्हि सब भोरे भोरे पानी पटबियै। हँ, तब ने हरियर कते बढ़िया होतै। फड़ल है टमाटर, देखियौ ने। तऽ नहि, बाजार से बढ़िया है ई। हाँ, तऽ अपना खेत के है। हाँ, बड बढ़िया है। चीज बढ़िया भेलै। देखिए, फड़ल है सब। हाँ, आहू साइड में तऽ है। चाचा, देखलह, हम गेलियै तऽ काम भेलो कि नहि भेलो? ओ काम तऽ की होइ, 2000 रुपया लागल। लागल। हाँ, दै छह नेता सबके दारू मांस पैसा लोभ में वोट, ये हाल हेतौ ने। बढ़िया नेता के चुन के वोट दे, ई हाल नहीं होइतो। आँय, ओहे लए कहने रहियो वोट दे, तऽ हम तऽ हारि गेली। ई बात नहि भेल। बात तऽ ठीक कहली अपने, कैलाकि ओहि टाइममे सब दारू मांस बिका जाइ छै, हमहूँ खुद बिका जाइ छै, लेकिन अब नहि बिकायके है। अब ठोस आदमी के, निष्पक्ष आदमी के, बढ़िया आदमी के वोट वोट के वोट दिया, हमरे में दिया वोट। आब देखियो केना नहि होइ छै काम। देब वोट, अहूँके वोट देब आ सदस्य से बढ़ियों के देबै, जे निष्पक्ष आदमी है तिनका वोट देबै। ठीक है चाचा। हाँ, ठीक कहली अपने। हे, बात तऽ ठीके कहलखिन। ठीके तऽ कहलकै। आ देखिए, बढ़िया है के जीत जाइ छै तऽ सब ओने भऽ जाइ छै। नहि नहि, देख कऽ दिअ पड़लै आदमी के बढ़िया। एकरो एको रुपैआ नहि ले। हाँ। आ खैबो ने करै, एगो अंगूठे नहि। आ जेना हमसब काम करै छी कि वो अच्छा हो। निष्पक्ष ढंग से काम भऽ करै। गेलै, जाउ बाजार, लागो तरकारी करबै। ए, तरकारी नहि हबे? हाँ। अच्छा, हम ला दै छी तरकारी। जाउ, बाते नहि करब। अच्छा, ठीक छै, हम ला दै छी। नमस्कार हजुर, नमस्कार। ओ नमस्कार। ए कुर्सी एकटा छलै। आब, आब, आब। ताहिके लागि हामीले बैसके लागि नहि आयल छी हम। अच्छा, कथी ले? हरिवंश जी हवन ना, वो अहाँ केकर केकर पैसा लेलिए, ताहि के पूरा गाँव में उल्टा बात कर रहल अहाँ के बारे में, पूरा शिकायत कर रहल। विपक्षी? जी जी, अहाँ के अगाड़ी बाजी में एहन रहल तऽ नहि जीत पाए अपने। देखियौ, बहुत ठाम आयल छलै, एहिठाम से भगा देलियै। पूरा गाँव जे आब हमर भड़का रहल है। पूरा आग लगा देने यहाँ पर। ई झगड़ुआ है ना, झगड़ुओ कहे हमरा सास के नाम से गुरुवार 3000 के दिया कहे कहाँ। हाँ, सही बात कहिए, वही बात सब छल ओहिठाम। सुन सुन सुन। एकरा कोनो गेट लगाओ नेताजी। अरे, ओ गबरू पहलवान के बजाबे तऽ। हाँ, गबरू पहलवान के बजाबे ने। जी, हम यहाँ बजा के। हाँ हाँ हाँ। एकरा कोनो गेट लगा दी तऽ नेताजी। अरे देव, ओकरा खमते जे छै ने बात। फेरो की हाल चाल छै? ठीक छै। करना कोन कऽ खाइ छी? आब की करतै, गरीब छी तऽ बन न करबै तऽ खबी कहाँ से? बच्चा सबके पढ़बी लिखबी छी कि नहि? पढ़ाबै छी, घर पर, घर पर पढ़ाबै छी। हाँ, पढ़ाओ लिखाओ, शिक्षा दियौ तऽ परिवर्तन चेंज हैत। हाँ, तऽ हाँ। हेतै, तब हेतै। अहाँके नाम आयत। हेतै जी। पढ़ाओ, बढ़िआँ के पढ़ाओ। ठीक। उच्च दर्जा मिलत। सर नमस्कार, आ गेल। ए, नमस्कार। नमस्कार। ओ नमस्कार। नमस्कार। ए, कुछ हाँ, बस ठीक है सर। आओ, बैसल जा। हेतै सर, हेतै सर। बैसल जा। हाँ, ओ कुछ बैस। सर के जे आदेश छै हिसाब से बैठबी ने। हाँ, पहलवान जी। जी सर। कतऽ रहै छी आइ काल्हि? काम धाम कते रहै मुखिया जी, आब की करू काम अपने सबके, की आदेश है अपने के? आब कहली है, अरे वो हरिवंशवा नहीं है, हरलहवा नेता। जी जी जी, वो टोला पर के हरिवंशी से? हाँ। जी जी, कहल जाओ। अरे, ई बहुत नाक में दम कर रहल है, पब्लिक के हमरा खिलाफ भड़का रहल है। आब जे है से कहन वहन के शांत करे के लेल अपने से बढ़िया के हेतै? जी, मुखिया जी, अपने ऑर्डर दे ले जाओ, अखने अपने के आदेश अनुकूल हम सब चलै छी ने। हाँ, अपने हम सब पहलवान छी, जखने आदेश कयल जेतै पकड़ि के ओकरा गर्दन तोड़ि दियौ की? आ गर्दन नहीं तोड़ियो। हाथे तोड़ि दियौ। हाथों नहीं तोड़ियो। तऽ कहल जाओ ने मुखिया जी, एक बार टांगे तोड़ि दै छी जे दोबारा टांग से उठबे नहि करती। ओ पहलवान जी, टांगो नहीं तोड़ के एहि बेर जी। ओकरा पहिने धा के दू चारि घुस्सा जी जी कस के दऽ दिअ। मानलकै तऽ मानलकै। जी सर। आ नहि जे मानलकै तो अगला बेर में टांग चाहे हाथ कोनो छोड़ा देबे। तो अपने के जे आदेश होती तो ही हिसाब से करबे, ओकरा हिसके छोड़ा देबे। ई बाजी चुनाव लड़े के जाओ अखन त जही से जे ओ काज कर दिया। जी सर। आई साँझ में जी जते खाए पीबे के जी सर ओ हम व्यवस्था कर देबे। जी तो उ तो अपने दैते रहै छी तो ठीक है चल जेतै सर। अच्छा अच्छा काम वापस दिए पड़तै अपने। हां हां एकदम एकदम चिंता नहीं करो। नमस्कार। एकदम महान छी महान। हां हमरा लगे छल अरे सब ताला के चाबी हम रखे छी ना। प्रधान यो प्रधान वहिना नहीं ना बने छे, राजनीति वहिना नहीं होइ छै। जी जी बहुत गेम करऽ पड़ै छै कि हमरो पछाड़ी पछाड़ी लागल वो तो हमर स्पेशल आदमी छै खबरी ला। हमरो मौका मिलल हवा सरकारी तरफ से कि अहाँ सन नेता के सेवा करे के मौका मिलल। खेलबे कूदबे करबे कि पढ़बो लिखबो करबे? पढ़ के कत करते पढ़ के बड़का आदमी बनबा, डॉक्टर इंजीनियर बनबा। जाइ छी आब हजूर। हां पढ़ लिख के हजूर जाइ छी। ला ला पकड़ो वा वे वे पकड़ खेव न तो पैसा लेबे आई तो जान चला दे छोड़बू नहीं तोरा। चल बाप रे बाप भगवान। ए तोरा देखै रोल दियो हम भैया दीप लगे कते सुंदर लगै छै। तैयारी कऽ देली ओतऽ। गर्दन कनका गचाई रे नहीं गसाई छी चल ना। ई कनका गचाई के देखी ना कते निमन से खा देली हुआ केना करै छै तू। ई ले सुन बस आतै बस पछे हेर के स्कूल जो। जो हम नहीं जाबो पहला कते किताब ये में काइला दैयो है नहीं खाउला भ देने छी जो ना ले ना। नहीं तो नहीं तो नहीं वो रानी के बना कथि करबे? हमरा एगो बकली किन दे। बकली किन दे? या my या मार लोग की कहते हंसते केना बजैत रहै छै। नहीं दबो तो नहीं दबो ना मोछ ना। नहीं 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 तो हम बकली के कान होइतबे। कान होइतबे? अब बउआ केला में बकली के दूध भी लाज नहीं लगै छै ओकरा। नेता के बेटा भ के एहन बात सब बजै छै। जो केलु कन के बकली केला में दूध पीबे बकली के खिलचा खावे। हां किन दे किन दे गए कि जाने गेली भगवान के कथी हम कमी क देली। एते सब चीज हमरा देल के केहन जलहा बेलहा बेटा देल कि से नहीं जाए। आई रे तू जल नहीं पढ़बी नहीं लिखबी तो एते कारबार के के संभालतौ के रखतौ? बाप करता है 4 दिन बाबे करते हम बकली चलावे के। भगवान माथा दुखाए पर नहीं जाओ पढ़बे नहीं बदमाशी तू करैत रहै कर कर दे माथा दुखाइले हमरा ई तखन से स्कूल नहीं जाय चाहैय। बेटा स्कूल जाय पड़े है पढ़ा पड़े है। नहीं जाए पाली जो हमला गर्दन में कचाई है। एकरा टाई कहै है। हाँ नहीं हमला नहीं जेबे पाला। एक बात कहियो कथी? हमला एगो बकली किन दा एगो आलो एगो बैती किन दा। कथी ला? बकली हम चलाबै अब बैती पर तू चलिया। हम नेता छी देखै छी कते लोग कभी कते के काम करै छियै। नेता ही तो कते आदमी तो बैठते लई जाय चलै। अरे तू बड़का आदमी बनबे नहीं होतो तो पढ़ लिख के तोरा नेते बनाबो। नेता में बेसी पैसा है। बकली चलबी तो बड़ डौआ अबै है। बकरी में केना ढौआ हेतै? बच्चा भी आए दूध बेची है बेची के ओ ओइ में नहीं होई है। के एकरा सिखा दे ई बात सब? के जानि गेलै हम कतऽ से सीखी। तोर बाप के तो भैंसी के दूध बेचा भैंसी के बकरी के बच्चा बेचबे तू? गाछ तू लइए गाछ लइए गाछ गाछ लई बाबू। ई ई परपुट्टी भ गेलै। बेटा बैठ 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 हां बैठिए गोर सोच करके बैठ ना सोच करके आखिर एतेक बेईमानी शैतानी नेता भके करै छी एते भ्रष्टाचारी करै छी ये करे लेल ना एगो बेटा इहो एहने भगवान दऽ देलकै हमरा बुझाया कथी कहू हम अहाँके कथी कहियो कहू बाबा ये किन्ना नहीं हो जल्दी ये तो दवा दैने है हम सबके कहि देबै बाबला बहुते दवाई छै हम तऽ आगू दिन ला सोची छी सब दिन एहने थोड़बे रहब अपना दुनू कोई केना दिन दुनिया जाती धन संपत्ति के की होते बोले नहीं छै कुछो कहै छी तऽ गाछ लाबऽ जइए काल्हि छै बकली आइ किन दे दो के लेतन तू बड़का आदमी बनबे नहीं नेता बनबे तो इंजीनियर बनबो डॉक्टर बनबो हम हाँ डॉक्टर नेता सबके बेटा अमेरिका पढ़ै छै अमेरिका जेबे अमेरिका पठा देबै अमेरिका कत्ता है अमेरिका हम आप कतनो कैला ने मेहनत कलू माथा पटक के मर जाओ लेकिन ई कुछ नहीं करो एते बात अहाँ बुझलू हां झूठा के सपना सब अहाँ नहीं देखू झूठ नहीं बात बाबू कत्ता है अमेरिका अमेरिका हां अपन गोसाई वाला घर ना ओई कात में है आई हां ओतय ही है चल तंग करके एना कर ले झोरा बक चल बस में छोड़ दै छी चल नहीं देवे पाल जा कैला माली लइए चल तो मारी तो तू सौरव के अभी दिमाग खराब करे तो मारतू नहीं तो हम कहली हम नेता के बेटा छियै त हमरा तैयो मालबा त कहे हां मालबो हमरो कह के लियो ने त हम कथी कही त तो बदमाशी करे हो भी तै लके मारे हो नहीं कहली छी हम बदमाशी हम कहै छी हम नेता के बेटा छी त कानू खाइ ले आलो अरे तोरा त चुट्टा लके दांत उखाड़ लेतो बुझले नहीं जब पलम जा तू ही जा तू ही जा माइकल ल जा नहीं पढ़त लिखत छोड़ू छोड़ दे चल छोड़ देबी त और खत्म हो जतै केना पढ़तै ई जे बात नहीं बुझी मास्टर केना के बुझतै हमरा त माथा अब हमरा बुझाइया खराब भ गेल हम कोन कर्म करै छी एक एकरे लेल ने ई एते पाँच पाँच गो घर बनाबऽ के जे योजना छी रखने दू गो तीन गो बनाइयो देलियै संपत्ति त जोड़ी छी लेकिन संपत्ति से काज लागत ई धरक संपत्ति एकरा पुते संपत्ति सम्हारल होय ऐसे निमन होती जनता के सेवा करती आ धन नियर रहती हम हमरा तब कखनो काल रात में से सोचाय रहे नींद नहीं हमरा होइत रहे हमरा जे लाइक कैला हम धन जमा कैली जे नाम अतलित लोग माइक कहियो तुम त कह जानै छी दो गाड़ी पर या चारू भर लोग बैठी लइए लै छी बाबू बैठी ल लेती है नहीं पर माथा आ झूठे के ओहर जन्म ओहि जन्म में भैंसी में भेलौ की भैंसी में भेलौ की माली तो माली दवाई चल माली हम माई के माली बात की कैसे है सुनू ना अहाँके दिन खराब भऽ जायत अहाँके बहुते काम धंधा रहे एकरा टेंशन में अहाँ नहीं रहू चल चल हमे चल चल नहीं दे गेल छलियै हाँ गेल छलियै तऽ कथी भेल नहि भेटल नहीं बनलै बहुते गोरा के अभी वही ना जग थक कऽ धैने है हाँ अबै छै तऽ ओहो कहै छलै से हमरो नहि बना देलक कहिया बनतै ठेकान नहीं जा के कथी भेलै ए बौआ पूरे देह लागल है ई कथी पूरा टाल कथी भेल है नेता बड़ बड़ माल बड़ बड़ माल को बाप रे पहलवान से मार ए पहलवान माल को पहलवान से मार बाप रे बाहे अगिया बैताल सर के करै छै सच्चा आदमी के देखऽ नहि चाहै छै सच्चाई पर ओकरा पूत के भला नहीं होते जाय दियौ ना कभी नहीं भला करती ऊपर वाला नहीं होते ऊपर वाला के हाथ में जस है अब जस है बाप रे बाप। जाय दियौ ओकरा भला नहीं होता है भगवान की से की ओकरा घर में कर देते विदा देखियो तो कते मारने हैं कते मारने जाओ बुआ जाओ जाओ हे भगवान की देखियो करबै? हैं? मतलब- अपनो सुन के कते दौड़ाबै हवा ओकरा भला होता है नहीं होते कभी नहीं भगवान भला करते हे दीनानाथ बाबा हे जानकी माय ओकरा पुत के भला नहीं केयर करियो हो से कह दै छियो हमर तू बात सुन लिया कते माल के बेचारा के कते माल हे भगवान अच्छा जा बुआ जा इंसाफ भगवान करते करते के करबे करते हमरा हवा दौड़ते दौड़ते परेशान कर देने। ओहो कहै छली हमरा हवा दौड़ते दौड़ते परेशान कर देने। वो वृद्धा पेंशन के कार्ड नहीं बना देलक देखियो तो। चलू दुकान लग नहीं जाइयो। नहीं देवे पाला नहीं देवे। करू हे भगवान, हमरा तो बुझाइयो जे केना कह के अपना दुनू गोरा के बुढ़ापा के दिन जाए। बाबू बोल जाए जा बहुत दूर चल लिए चल लिए बहुत बहुत चल लिए माइक चले ले बहुत बोल जाए दादा। कौन पाप करी जे हमरा कथी के परिणाम भगवान द रहल से हमरा समझ में नहीं आबि रहल है। कह के तो नहीं चाही मुदा एगो बात कहू। कथी? हमरा बुझाइया सबके जे ठक ठकेरी क के जे खाइ छियै एको गो विकास कैलिए 5 बरस में अहाँ जीतलिए त ई 5-5 गो जे घर बनेलिए तही के हमरा परिणाम ई बुझा रहल है बुझलिए। बाटली भैंस नहीं किन देबा त नहीं किन दा ओना नहीं कहलो न माई। हमरो बुझाइया आखिर ई जे पैसा छै ई त जनता के पाई है ना, ई जे खा रहल छियै वही के परिणाम ही भगवान एहन नालायक औलाद देलक। ऐसे निक तो जनता के सेवा कैले रहती विकास कैले रहती त आई जय जय रहित नाम त रहित एकरा ला रहित के की करब ओइ धन के कोन काम। कति कति खाई ये माई देखन ना अपने सुसरी कहीं के दा गोलो नहीं जाए दे गोरे हम कोई गोरे हम कोई अहाँ के माथा खराब करत एकरा हम ल जाइ छी घरे में ल जाओ ल जाओ। साफ शंका है साफे शंका है। नहीं पढ़िए लिखिए जाओ। नेताजी नेताजी प्रणाम प्रणाम। एगो खुशखबरी लेने छी अपने लागी। कहलिया 5 कट्ठा के एगो जमीन हाथ लागल है ऐलानी है माल भऽ जाए नेताजी कोनो चक्कर लगाओ ना। सुनो जी जी देखो आप ये घूस घास भ्रष्टाचारी ऐलानी जगह ये सब किछ नहीं लेबऽ के छै। जनता के जमीन है जनता के संपत्ति है वो जनते के लेल जैसे कह दियौ हमरा किछ नहीं चाहिए। हमरा ऊपर वाला से बहुत डर लगे बात बुझली। जी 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 आप अपना पंचायत में एको रत्ती घूस घास नहीं चलऽ के चाही। जी आ जे घूस घास करब अगर हमरा से चोरा कऽ तो कार्रवाई में पड़ब। जी जी अपने से हम केना करब से कहू। नहीं अब हमरा हमरा किछु नहीं चाहिए। हम बहुत कष्ट में छी बहुत टेंशन में हेतै नेताजी नेताजी अखन हमरा छोड़ि दिअ अपने आराम कयल जाओ। ठीक है ए नमस्कार पहलवान जी बैसू। बेटा के काज भी आयल छी की? बेटा के विवाह करै छी? हाँ। अच्छा दहेज ले लिए? नहीं नहीं एको रुपया नहीं। नहीं ले लिए ना। मतलब बेटी वाला के मन से आदेश बियाह। जय हो जय हो। अपने बहुत बड़का काज के लिए समाज में परिवर्तन होती है ऐसे। अब समाज देखो की हाँ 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 समाज कितने हल्ला करते नहीं करते कोई समझ नहीं की मगर हम एको पैसा नहीं ली की एकदम अहाँ नहीं ले लिया। हाँ। बुझियो ये यहाँ बहुत बड़का पुण्य के काज के लिए केकरो नहीं लेवा के चाही दहेज बुझली। बड नीक काज के लिए कोई बेटा जन्म छै बेटी जन्म छै। हाँ हाँ और कोई आदमी अरा के जब पैसा गिना लै छै तो भोजन में तकलीफ आय छै दिक्कत होइ छै उ नहीं करे के चाही। बहुत बहुत धन्यवाद है अपने के भोज खाए हम आए आपने बड नीक काज के हमरा भोज तकलीफ कुछ नहीं होते हेतै जायल जाब ठीक छै ना एजा तकलीफ होतै ना वही तकलीफ होतै। ठीक छै ठीक लो चलै छी अब हेतै।